तऽ केना तरमराइए लड़का भारी है। कहै की छोड़ा दारू पी लै है तऽ बाते नहि बुझै छै। आ नारो नहि पीने भरि तब तक तबे ने कर जा गिर दे धर ना ए गिरतै ना ए गिरतै आराम से आहा हा आराम से गिरे ना गिरे ना गिर दे धर गिरा देबे करतै। आबै छै से नहि जाय। आइ भरि दिन भुखले छै, घर से खैले के नहि। भरि दिन तऽ कामे करबाबै छै, कभी खाली हो। खाने के पहिले। हमरा देह में बुझाइ दम। लड़को बुझाइ लड़को बुझाइ जेना अन्न सब भेट नहि भेलै लड़को भेट। एकर बाप मतारी घूम कोहगर है ई देखा में एहन है ना। ओ आ पवित्रो पवित्रो बा सूची सूची दे पर छीटू। ओम घर के देवता, बाहर के देवता, गोरा घर के देवता, देव नमः। ओम अषाढ़े मासे आमे पक्षे अमोटे तिथौ देव नमः। ओम 96 98 95 94 93 90 नमो। 90 नबो लगे छियै। आगे तिलिया छे। हाँ। आगे तोरा कार्ड नहीं गेल छलो घर में? गेल छलियै, लेकिन कथी तऽ के? तोरा 2 दिन पहिले आबक चाही ने। तो हमर नहि छल मालूम कथी के कार्ड भेजल छलै। के बुचिया के बियाह होय है। कथी? बुचिया के बियाह होय है। अरे, अभी तो बिचा के बियाह कर छो। निमन घर पर भेट गेलै। देखी, जानकी मंदिर के अगाड़ी में 3 तल्ला घर है, बुझले? आ 10 बीघा जमीन गाँव में है आ वहुआ 4 कट्ठा जमीन है। करोड़पति है लड़का। हम सब नहीं बुझी। पंडित जी, हम शादी रखू ता। जा, आगे तोरा कथी भऽ गेलौ? निमन घर बर जमीन देते देते तो हमरा फांसी में लटका देबा। आया एकरा के बदल के या? की करे, की कहू? बिगाड़ा। की नहीं बाजू, की नहीं बाजू? ये पंडित जी, रुको नहीं, ये करो। तू बेटी छै कि काल छै से? हम बेटी डरो लग। घर में बराती चलि आयल है, दुल्हा चलि आयल है, सबके नौता पहानी दऽ दै छै। अखन तो कहै छै विवाह नहि करऽ के कह, हमर इज्जत तो लिए चाहै छै। नहीं, हमरा के हम तोहर इज्जत नहीं ले चाहै छौ, लेकिन देखो, बुचिया कते पैसा जोड़ के बिना पैसा। ए देखी, राम फलवा बेटी के 8 बरस में भेलै। एक रत्ती रुको। आय, राम गुलाम बेटी के 9 बरस में भेलै आ नहि आ ओ तिलगर वाला के बेटी के 10 बरस में भेलै। हमरा के तऽ 10.5 में। तो देखो, हमर बेटी से बच्चा जनावे सकलै? अपने मर गेलै पेट में के बच्चो मर गेलै। ओ तऽ भगवान के देल छलै, तऽ आब कथी करबै? भगवान के तो हमरा पहिले सिखबै छै, हम सब बहुते बुझै छी। खेले लगा ये। के बुआ बिया? जो जो बुआ जो। ए, चुप। जा, भागलै जा, ना। पहिले बिया कहाँ से? सुनो, बस बस। पहिले बिया कर ले, तब खेलिए। बियाह करा के देखा तो हमरा। ए, ओ तऽ केना समझाबै छै, तोरा से बेसी हम सब बुझै छी। हमरा हाथ जोड़ के तोरे हम हाथ जोड़ै छियै, सुन, हमरा बच्चा के की करऽ के है, नहीं करऽ के है, कहिया बियाह करऽ के है, नहीं करऽ के है, हमरा से बेसी तो नहीं बुझबी, बुझली ने? उ एगो तोरे बच्चा नहीं, हमरो बहिन है, बुझली? हमरा बारे में हमहूँ सोचै छी। हम तऽ सोचै छी तऽ तू की एना है? केला करी छै? तोरा एकटा भोज खियाबै लए पठा दै, दिमाग खराब भऽ हम गेलौ। भोज नहीं खाइए। नहीं खेबे? देखी, लात मार छै मोन भोज के। जे बहुते पूरी जिलेबी बनल है, सब जियान भऽ जो नहीं से। तू खा ली है, लेकिन ओकर बियाह नहीं करावल भैया। हम ओ बच्चा, ओकर बियाह के विकास अभी नहीं निमन से भेल। बेटी, बेटी, सुन ना, समझी से बात कर ले छियै तऽ कहलकै पढ़ेबै लिखबै, 12 तक लए पढ़ा देबै। के कहै है नहीं? समझी। नहीं पढ़ाई तो उ कहै के ए सुनू, वो ध्यान के कहने रही जे एकरा घरे नौता नहीं दिया। कहियो अहाँ घरे नौता दऽ देने? अरे, दै दिया आधे तऽ नौता नहीं दिया। अभी जहर घोल छौ। एकर मतलब है काकी के डाइन हिस्सा है कि नहीं बुझल है? डाइन, काकी सही में डाइन छलियै। कुछ है से नहीं बात, हमरा डाल छलिया। एकटा काट पर खीरा के बचिया रहे खुला। अच्छा। से एकटा बच्चा तोड़ि लेलकै, से एकर मतार ओकरा की दशा कलकै से नहि जाने। बाप रे बाप। तो भाग हमरा घरे से। भाग हमरा घरे हम से, बेटी तू के भाग। बियाह करब तऽ करब, से सब मतलब। खा सुन खा के ये बुझा दे के पठा दे। जइबै ऐसे। ई ई फेंका ना। तो झगड़ा करबे तो मारू थप्पड़। बिया रोकवा दे, भगावा ने एकरा। पंडित जी, आज हम हमरा घर से जो पंडित के चला के जाइ छी। तू हाथ जोड़ के जा, भागे से। भारी कर। बेटी के बारे में डर से मरबे, ऊपर के कसी दो। काकी भगा देलियै। भने भगा दे की शुभ काम में आगे बाधा डाला। बाधा डाली है। देख नहीं सकै जे हमर बेटी के बढ़िया घर में बियाह होया, से देख नहीं सकै। तो काम के घर में ओते केला। हाँ हाँ रे, हम पहुँच गेल छी। अच्छा अच्छा जे कोनो बात है एक जे बरियाती छूट गेलै से रहत। हां तो दू जी बरियाती एलै तऽ कम भेलै। ले ले राख हम समझी के दरवाजा। हां समझी प्रणाम। आइल गेलै। हां हां देखियौ बड लेट लेकिन कऽ देलियै। लेट केना नहि होतै समझी, सब व्यवस्था हमरे करऽ पड़े। आ तहु में बुझै छी ने आइ काल्हि के बरियाती के नाच हाँ, खाली ओहि दोकान में, खाली ओहि दोकान में, से सबके हर हर। अच्छा ठीक है अपने चलि आयल गेलै ले जा। बड़ी सुविधा आबि गेल। ओ मंगलम भगवान विष्णु ओ मंगलाय पूर्णकाक्षी ओ ओ पंडित जी रुको। आयो लेट कैलियै एकर मतलब कथी? अहाँ सीधे माला फेर करबा लगबै? हमर बीत तऽ खत्म भऽ गेल छै। ए बीत खत्म भऽ गेलै तऽ कथी भेलै? कहियो समझी जी के जे पहिले हमरा बात भेलै से पूरा करतै तब होतै बियाह। आब कोन बात? जे आब कोन बात? अखने बिसरि गेलियै 10 लाख में बात भेल छल। 8 लाख गणने छी, 2 लाख जे बाकी है से पहिले गणू तब होतै बियाह। समाजे में दुनू हाथ जोड़ के अपने के अनुरोध केली जे आब हम नहीं कर सकब जे देरी से दे। ए समझी ओहन बात नहीं करू। अहाँ जे 10 समाज में हाथ जोड़ी तो हमहूँ ये पूरा 10 समाज में हाथ जोड़ी छी। हम अपन बेटा के बियाह नहीं करबे। चल एतऽ, नहीं होतै बियाह। एना नहि कर समझी हे, गोर लगै छी। ई समाज सब की कहतै हमरा सबके भाई समाज देखतै। आ हम जे एते बरियाती के लऽ के आयल छी ओ हमर बरियाती सब नहि हँसत हमरा। समझी जी हमरा सब पर दया करू, हमरा सबके इज्जत के ख्याल ये हम बड़ दया केलिए समझी जी। की करब से अहाँ के हाथ में है। पैसा गनू तऽ बियाह होतै आ नहि तऽ नहि होतै बियाह। भाई वो तो चार जगह के बोली। जे बुझू हमरा लेल सब बड़का पाइए, बुझू हमरा लेल सब चीज पाइए है। आँय, अहाँ के बुझाइए जे हमर इज्जत, हमर कोनो इज्जत नहीं। बेटा के हम पढ़ेने लिखेने छियै जे हमरा जे खर्चा भेल है से की है? हमर कोनो फालतू में भगलै। आँय, चल जा, नहि होतै बियाह। हाँ और तो पूरा बाबा पता रहे। अब हमर दक्षिणे बुढ़ भऽ भेला के बाद में तऽ अपने के पैसा भेटबे टा करतै। ओ पंडित जी, अहाँ जी चाउर दऽ कऽ पढ़ल, हम जेना छाउर दऽ कऽ पढ़ल छी। बियाह भेला के बाद में भेटबे करतै। केकरा भेटलै एकोटा के नाम हमरा कहि दू तऽ। भेटबे करतै, हमर जजमान ईमानदार है। हम से नहि बुझै छी, पाइ हमरा पहिले भेटक चाही तब हम बियाह करबै, आ नहि तऽ नहि होतै। ठीक छै, हम जजमान के बात करै छी। जजमान कोनो भी उपाय तऽ करही पड़तै, कोनो उपाय करियै से कहू। हम ओकरा जरे नहि दै छी। है 10 गो गाँव में गेलियै, 10 जगह गेलियै, औंठा मोड़लियै तऽ नहि ठीक यो दू कट्टा चलबै ठीक कऽ देलियै तब हमरा जे रुपया छलै से समझी के पठा देलियै। आब हम कहाँ ए, कथी अहाँ सब एकांती करै छी? एके मिनट, एके मिनट एलहुँ। कहलहुँ जे एते गोटे आयल छै, एहि सब जे घुमि के जते खराब होतै ताहिसँ तऽ नीक छै केनाहितो कऽ लिपटि लिअ पड़लै ने। ए, जजमान सुनल कहलहुँ जे अपने के पैसा भेट जेतै। भेट जेतै तऽ कहियो पहिले सुनल जाउ ने, विवाह होबऽ दियौ सुबह सुबह। फेर वएह बात, सुबह सुबह हुआ दियौ। आ सुनल जाउ, अपने के उनका पर विश्वास नहीं, हमरा पर विश्वास है। अहाँ पर विश्वास है तऽ कथी अहाँ देब हमर पाइ से कहू? हमर जजमान नहीं देत तऽ हम देब। भेल भेल ठीक, अहाँ देबै? हम देबै। तब पंडित जी एते कोई के बीच में बात रहल छै से बात करू। एकदम 100% हम पैसा देब। बियाह के वीडियो कैसेट बनतै, बहु में अहाँ के आवाज रहतै से बात रहतै। हां, पछा जे जाके जे ई बात के बदलत तऽ फेर अहाँ के हमर जजमान नहीं देत तऽ हम देब। आब तऽ पहिले विवाह सब ठीक है। एकटा बात कहि दै छी अहाँके, अहाँके बात पर हम विवाह होबऽ देबै, बुझली ने? आ बात जे पूरा नहि होत तऽ से फेर अहाँ हम बाहर गेल छी। अखन पाइ जजमान अखनो विवाह होबऽ दियौ। अरे रहतै तऽ बाद में देबै, नहि तऽ नहियो देबै। अखन जे घुमि अब कथी खुसुर फुसुर करै छी? देखो तोरा नुका के नहि, जे बात है क्लियर करू हमरा। क्लियर बात है। हाँ, आ नुका के एनी खुदुर खुदुर एनी खुदुर खुदुर उ बात हमरा सब लग चलै नहीं समझी नहीं कोनो बात। हाँ, ठीक है, अहाँके बात पर हम विवाह होबऽ दै छी, लेकिन जहिना कहलियै जे शुभ शुभ विवाह हुअ दियौ, शुभ शुभ विवाह भेला के बाद हमरा पाइ चाही। ओम मंगलम भगवान विष्णु ओम मंगलम पुण्यकाक्ष ओम मंगलाय तनु हरि सुचि सुचि ओम मेला पेनाओ विवाह संपन्न भेल। हम आइ चलै छी देखना दसे दिन लगै। मम्मी के मम्मी सुनो ना ई बनी जा चल चल के व्यवस्था करब ना जा बोली जा काका बौआ के छोड़ि देलकै। समझी बात नहीं बुझलिए हो। ए कथी बात नहीं बुझलिए? बौआ के छोड़ देलिए। बौआ के छोड़ दू त की कथी कहने छल पंडित जी से कहू हमरा जे शुभ शुभ विवाह हुआ दियो पाई भेट जाए। शुभ शुभ विवाह त भ गेल, हमरा पाई गनु। अभी पाई कतऽ से होतै? कतऽ से हेतै से उ अहाँके समस्या है। कतऽ से गनब पाई गनु तखने हम करिया। चल चल रे पकड़ रहे ना बेटी। ए कथी सुनु आ? इज्जत नहीं रहल। सारा गांव के लोग जखन फला के बेटी के बारात में हां अहाँ के ओते बुझाइ आ हम जे चौगमा के हे, मैं हटले रहे ने। गिर तऽ हमरा चौगमा के लोग ओहने छोड़ दे। मैंने भी पाई के नहीं चौगमा के लोग अपने के बात तऽ पाई के लेल बात नहीं कर। जे बात के लेल 10 लाख में 2-2 लाख रुपया नहीं देलकै आ कहै छै बोले मर्दाबा छै। चल 2 लाख के चलते बच्चा के छोड़ के बाबू जी और लगी तो बहिन के ले जाओ। और कथी लगै छै पाई बता ना। अपने से हमरा सबके खेला बेला चल। ए समझी ए अपने अपने बच्चा के छोड़ के चल लेबै त लोग समाज सब की कहतै? सब समझी के फुराय, सब समझी के फुराय। पैसा बड़का बात नहीं। अब बेटा के पढ़ेंगे लिखेंगे, हम अपना बेटी के पढ़ेंगे लिखेंगे। पूरा परिवार के मिलल होइ छै ई विवाह। पर उ बात जे समझी नहीं बुझते ना तो 2 लाख रुपया हमर बाप के नहीं रखे। हां पैसा के चलते अपना बच्चा के छोड़ के जाए बढ़िया बात। बुझू हम पैसा के समझी। अपने के पैर पर ओ समझी पगड़ी तगड़ी नहीं राखऽ पड़तै हमरा लग, बुझली ना? इतना टाइम की देखै छै हमरा। ये देखना बाप के तोरा गाड़ी में जो बेइज्जत करी हम तू हाथ में चूड़ी पहनने छै। तोरा जे एक बाप के बेटा से तेरा सब पार कर देखा। देखू समझी आ सारिया हमरा पर बजा के समझी हमरो पावर नहीं देखले छी। जल्दी हम अपन पावर देखायब आ एक बार भीतर करब तो निकलो में ना मुंह से उधर भ जाय छै। आ सारिया ने रे हरिया ने देखी त पति के बेटा तू हटन पड़ी। देखै त बात सुनो। का अब का दिखा दै छियै। ओ समझी हम बुझि गेलियै अहाँ सबके सब चाइल हम बुझै छी आ राजनीति। एकटा बात तू ने बताबा त ई कोबा बाजार है बेटा के बेटा है मां जा जगह सकुबा बाजार है, सकुबा बाजार है। ओ इज्जत कथी बात करी समझी कहे रह दियौ अहाँ चाहै छी ना जे हम कन्या के लऽ कऽ जाय। नहीं साचो के नहीं होती वो है ना नाटक करे। कोनो साचो के सेंधु लगा देता है, जे सेंधु सब लगाता है कोनो कोनो वो है नाटक करके चल जाए। हम नहीं देखो हमरा अच्छा नहीं लगता। अपने समझी से माफी हम ना मांगो माफी साहब। तू माफी मांगा पड़तो। हां माफी मांग। कैला जबरदस्ती करै छी समझी से माफी मांग। बात बुझना पीछे वाला माफ कर दो हमरा। माफ कर दो। माफ मांगते मांगते लेकिन गेम देखते के ना दिखाई आई में देखिए। हां मुर्गी।